नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। प्रतिनिधि सभा शुक्र दिन नागरिकता विधेयक संसद से पारित कयलक अछि। सरकार पेश केने नेपाल नागरिकता पहिल संशोधन विधेयक 2079 ऊपर के परामर्श समाप्त भेला बाद एहि निर्णयार्थ पेश कयल गेल छल। प्रतिनिधि सभा ई विधेयक के बहुमत से पारित कयने छै। नेपाल नागरिकता पहिलो संशोधन विधेयक 2079 लाई पारित गरियोस् भन्ने प्रस्ताव गर्दछु। धन्यवाद। अब यो प्रस्तावलाई निर्णयार्थ प्रस्तुत गर्दछु। यो प्रस्तावको पक्षमा हुने मान्य सदस्यहरूले हुन्छ भन्नुहोला, यसको विपक्षमा हुने मान्य सदस्यहरूले हुन्न भन्नुहोला। यो प्रस्तावको पक्षमा हुने मान्य सदस्यहरूले हुन्छ भन्नुहोस्, यसको विपक्षमा हुने मान्य सदस्यहरूले हुन्न भन्नुहोस्। हुन्छ भन्ने पक्षका मान्य सदस्यहरूको बहुमत भएकोले नेपाल नागरिकता पहिलो संशोधन विधेयक 2079 बहुमतले पारित भएको घोषणा गर्दछु। एहिसँ पहिने विधेयक ऊपर पेश कयल गेल संशोधन प्रस्ताव सबके निर्णयार्थ प्रस्तुत कयल गेल छल। एहिसँ पहिने नागरिकता विधेयक पर उठल विभिन्न प्रश्न के गृहमंत्री बालकृष्ण खाड़ जवाफ देने छलथि। जन्मसिद्ध नागरिकक लाखों युवा नागरिकता विहीन बनल कहैत सहमति में सब केओ मिलकर ई विधेयक पास कर ओ अनुरोध केने छलथि। विधेयक में 94 विषय में 45 गोटे सांसद संशोधन प्रस्ताव पेश केने छलथि। एहिसँ पहिने कि बैसार में गृहमंत्री खाड़ नेपाल नागरिकता पहिल संशोधन विधेयक 2079 पर संसद में परामर्श कयल जाय प्रस्ताव प्रस्तुत केने छलथि। पहिनका सरकार आने नागरिकता विधेयक 3.5 वर्ष बाद फिर्ता लऽ कऽ सरकार दोसर विधेयक संसद में पेश केने छल। ई विधेयक संसदीय समिति में नहि पठा कऽ संसद में पारित करबाक सरकार तैयारी केने छल। नागरिकता नहि भेलासँ जन्मसिद्ध नागरिकक संतान उच्च शिक्षा, स्वदेश आ विदेश में रोजगारी, जमीन खरीद, बैंक में खाता खोलऽ, व्यापार करऽ, चालक अनुमति पत्र लेबऽ, सिम कार्ड समेत लेबऽ वंचित होइत आयल छल। जनकपुर धाम उपमहानगरपालिका के पदाधिकारी तथा संपूर्ण कर्मचारी सब हरेक शुक्र दिन साइकिल के प्रयोग करत। उपमहानगरपालिका के मेयर, उपमेयर, वड़ा अध्यक्ष लगायत के पदाधिकारी तथा संपूर्ण कर्मचारी हरेक शुक्र दिन साइकिल व पैदल यात्रा करत। उपमहानगरपालिका के निर्णय बमोजिम ई व्यवस्था लागू कयल गेल छै। साइकिल के प्रयोग से शरीर स्वस्थ रहबाक, महग पेट्रोलियम पदार्थ के प्रयोग न्यूनीकरण हेबाक, अर्थतंत्र में सुधार हेबाक, पर्यावरण मैत्री अवस्था के सृजना हेबाक लगायत कारण से उपमहानगर कार्यालय में ई व्यवस्था कयल गेल मेयर मनोज कुमार शाह बतौलनि। देखलिए सरकार 2 दिन विदा के निर्णय लेने छलै, तकरो उद्देश्य छलै कि पेट्रोलियम पदार्थ हमसब इम्पोर्ट करै छी तकर निरुत्साहित करऽमे किछु कदम हमसब आगाँ बढ़ाइ। एकर मतलब ई नहि भेलै कि विदा दऽ कऽ तेल रोकल जाय। हमसब जीवनमे निरंतर काम करैत रही, बढ़ैत रही, लेकिन हमसब अपन फिजिकल एक्टिविटी, स्वास्थ्यके सेहो ख्याल करैत, अर्थतंत्रके सेहो ख्याल करैत, इम्पोर्टके सेहो कम करऽके लेल हमसब साइकिलके अवधारणा जे छै से लेने छी। साइकिल माने ई भेलै स्थानीयमे जतेक दैनिक कार्य, प्रशासनिक काज होइ, दैनिक काज होइ, बाजारके काज होइ, या तऽ हमसब साइकिल से करी या तऽ पैदल करी। जिनका नजीक पायक पड़ने छै ओ पैदलो कऽ सकै छै। लेकिन जलवायु परिवर्तन अन्तर्गत पर्यावरण बचाबऽके सेहो बहुत बड़का जे छै से योगदान भऽ सकै छै। तऽ जनकपुर उपमहानगरपालिका भीतर रहल सम्पूर्ण पदासीन मेयर, उपमेयर, वार्डाध्यक्ष, कार्यपालिका सदस्य लगायत सम्पूर्ण निजामती कर्मचारी, करार कर्मचारी हमसब छी, अपना सब व्यवहारमे ई चीजके उतारबै। आब से हरेक शुक्र दिन साइकिल बाहेक और सवारी साधन के उपमहानगरपालिका के कार्यालय भीतर प्रवेश निषेध कयल गेल सेहो मेयर शाह स्पष्ट कयलनि अछि। आब शुक्र दिन उपमहानगरपालिका के पदाधिकारी तथा कर्मचारी सभक कार्य संपादन के क्रम में नगर भीतर कतौ जाय पड़ला पर साइकिल वा पैदल जाय पड़त। मध्य प्रदेश में बाल विवाह न्यूनीकरण में प्रगति नहीं देखल गेल कहैत सरोकार वाला सब चिंता व्यक्त कयलक अछि। जनकपुर धाम में शुक्र दिन विभिन्न संघ संस्था के सहयोग में मध्य प्रदेश महिला बाल बालिका युवा तथा खेलकूद मंत्रालय के कार्यक्रम में सहभागी सब चिंता व्यक्त कयलक अछि। सरकारी तथा गैर सरकारी निकाय सब बाल विवाह न्यूनीकरणक लेल विभिन्न अभियान सब चलबैत अयला पर उपलब्धि प्राप्त होबय नहीं सकल मंत्रालय के उप सचिव देव कुमारी खत्री बतौलनि। क्षेत्रमा काम गर्ने सरोकारवाला निकायहरूले के गरिरहनु भएको छ त र उहाँहरूको कार्यक्षेत्र कहाँ कहाँ छ र के गर्नु भएको छ उहाँहरूलाई सानो प्रस्तुतिकरण पनि गराउने उद्देश्य हो हाम्रो यहाँ। र भोलिका दिनमा उहाँहरूले गरेका प्रयास र उहाँहरूले कस्तो काम गरेर त्यसको प्रभावकारिता के रह्यो त्यसको सम्बन्धमा मन्त्रालयलाई मन्थली रिपोर्टिङ गर्ने पनि हामीले उहाँहरूसँग रिक्वेस्ट गरेका छौँ र भोलिका दिनमा उहाँहरूको र हाम्रो मन्त्रालयकोमा चाहिँ हामीसँग सूचना प्रविधि अधिकृत अहिले भइसकेको हुनाले यो रेकर्डहरूलाई चाहिँ उहाँहरूको हाम्रो एउटा गैर सरकारी संस्थाहरूको पनि हामीले सर्भिस म्यापिङ गरिसकेको हुनाले उहाँहरूको रेकर्डलाई पनि अपडेट गर्ने पनि एउटा हाम्रो उद्देश्य हो हैन। कार्यक्रम में मध्य प्रदेश में बाल विवाह न्यूनीकरण के लेल अखन धरि भेल प्रयास, देखल गेल समस्या, चुनौती आ भावी रणनीति विषय में परामर्श भेल छल। परामर्श में अधिवक्ता रेखा झा बाल विवाह न्यूनीकरण नहि भेला सँ परिवार विभिन्न किसिम के समस्या भोगैत आयल बतौलनि। मैले ठाडे भने यदि तपाईले बाल विवाह मुद्दा दिनुहुन्छ, केटामाथि ज्यान मुद्दा दिनुहुन्छ भने बाल विवाह मुद्दा पनि चल्छ, किनभने उमेर पुगेको छैन केटीको। अब केटीको चाहिँ न्याय पाउनको लागि उमेरले उसलाई बाधा दिइरहेछ। अर्को फेरि समस्या के हुन्छ, केटा पनि अछुत रहँदैन, केटामा पनि चौचको मुद्दा चल्छ। एउटा बालिकाको विवाहको कारणले चाहिँ मुद्दा यहाँ अनेक अनेक रूप लिन्छ। कार्यक्रम में मंत्रालय के उप सचिव खत्री मधेश सरकार बाल विवाह न्यूनीकरण के लेल अखन धरि केने काजक विषय में जानकारी देने छलथि। कार्यक्रम में बाल विवाह न्यूनीकरण के लेल आवक दिन में कयल जायवला काजक संगे विभिन्न सरकारी तथा गैर सरकारी संघ संस्था सब करैत आयल कामक मूल्यांकन सेहो कयल गेल छल। समाज विकास केंद्र, वर्ल्ड विजन, नेपाली जुटो लगायत संघ संस्था के सहयोग में मंत्रालय अंतर्क्रिया कयने छल। जनकपुर धाम में यात्रुवाहक सवारी साधन के चालक आ सहचालक सभक लेल आँखि आ कानक जाँच शिविर संचालन कयल गेल अछि। शुक्रदिन धनुषा जिला ट्राफिक प्रहरी कार्यालय के आयोजन तथा माँ जानकी जनकपुर धाम में यातायात प्रणाली, श्री जानकी आँखा अस्पताल आ मैक्स लाइफ अस्पताल के सहकार्य में शिविर संचालन कयल गेल छै। शिविर में बस पार्क क्षेत्रक सवारी साधनक चालक तथा सहचालक के संगे आसपास के सर्वसाधारण निःशुल्क रूप में आँखि आ कान जाँच करौने छल। चालक पूर्ण रूप में स्वस्थ भेला पर दुर्घटना के जोखिम सेहो घटत, तें ओकर सभक लेल आँखि आ कान जाँचक व्यवस्था कयने धनुषा के ट्राफिक प्रहरी प्रमुख चंद्रभूषण यादव बतौलनि। समस्या छ भने त्यो समस्या पहिचान गरेर फर्दर ट्रिटमेन्टको लागि सिफारिस गर्ने र यहाँ हुन सक्ने औषधोपचार यहीँ शिविरमै गर्ने हिसाबले हामीले यो कार्यक्रम सञ्चालन गरेका छौँ। त्यसको उद्देश्य भन्नुहुन्छ भने सवारी दुर्घटना न्यूनीकरण गर्नु नै हो र चालकको आँखा र नाक लगायतका शरीर स्वस्थ हुनुपर्छ है भन्ने एउटा प्रयास हो हाम्रो तर्फबाट। तहिना माँ जानकी जनकपुर धाम यातायात प्रणाली के अध्यक्ष मनोज चौधरी चालक सभक आँखि आ कान स्वस्थ रहल जेबा कहैत व्यस्तता के कारण इलाज कराबऽ नहि पौने के ई शिविर सहजता प्रदान कयने बतौलनि। भएका डाक्टरहरूको बस पार्कमै राख्नुको उद्देश्य यो हो कि उसले कमसेकम आधी घन्टाको भित्रमा आएर त्यो सुविधा लियोस्, उसले आँखा चेक गराओस्, कान सुन्ने गरोस्, अरू शरीरमा भएको कुनै प्रोब्लम छ भने आज जान्छु भोलि जान्छु भन्ने उनीहरूको भावना हुन्छ, किनभने अब ऊ गाडी चलायो भने 1000 रुपियाँ भत्ता पाउँछ। शिविर में करीब 150 गोटे आँख आ कान परीक्षण करौने छल। प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा लोकतंत्र के मजबूत बनाव पत्रकारिता क्षेत्र द्वारा महत्वपूर्ण भूमिका खेलब आवश्यक रहल बतौलनि अछि। शुक्रदिन हेटौड़ा में आयोजित नेपाल प्रेस यूनियन के नवम महाधिवेशन के संबोधन करैत प्रधानमंत्री देउवा एना बतौलनि अछि। ओ आधुनिक प्रविधि के विकास संगे संचार माध्यम द्वारा अपना के निरंतर परिमार्जन करैत जेबाक अवस्था आयल सेहो बतौलनि। ओ मिथ्या सूचना के जोखिम बढ़ला सँ संवेदनशील उत्तरदायी भऽ कऽ आगाँ बढ़ल जेबाक आवश्यकता रहल सेहो बतौलनि। प्रधानमंत्री देउवा प्रमाण में आधारित सत्य तथ्य सूचना प्रवाह कऽ कऽ लोकतंत्र के मजबूत बनाबऽ संचार माध्यम के आवश्यकता रहल बतौलनि। संचार माध्यमले आफूलाई निरन्तर परिमार्जन गर्दै जानुपर्ने अवस्था आएको छ। अर्कोतिर मिथ्या भ्रामक र अतिरिक्त सूचनाहरू फैलाउन सक्ने चुनौती र खतरा पनि त्यत्तिकै छ। तपाईँहरूले उदाहरणले नागरिकहरूलाई सूचना प्रभाव गर्ने विषयहरूमा सचेत र सजग भएर प्रमाणमा आधारित सत्य तथ्य सूचनालाई मात्र प्रवाह गरी लोकतन्त्रलाई थप मजबुत बनाउन अझ बढी उत्तरदायी भूमिका खेल्नुपर्ने अवस्था छ। प्रधानमंत्री देवा संचारकर्मी सबके ककरो प्रलोभन भय आ दबाव में नहीं आबि कऽ निष्पक्ष ढंग से पत्रकारिता कर आग्रह केने छलथि। नेपाली कांग्रेसक महामंत्री गगन कुमार थापा नागरिकता विधि के विषय में सही सूचना प्रकाशन कर संचार माध्यम सबके आग्रह केलनि अछि। शुक्रदिन हेटौड़ा में आयोजित नेपाल प्रेस यूनियन के नवम महाधिवेशन के संबोधन करैत महामंत्री थापा संचार माध्यम देने सूचना के आधार में जनता अपन मूल्यांकन केला से सही सूचना संप्रेषण कर आग्रह केलनि अछि। ओ विवाह केला बाद नेपाली पुरुष विवाह केने महिला नागरिकता कहिया प्राप्त करबाक विषय पर परामर्श हेबाक कहैत एहि बात के सही ढंग से प्रस्तुत कयल जेबाक आवश्यकता रहल बतौलनि। पछाडि नेपाली पुरुषले विवाह गरेको एउटा महिलाले नागरिकता कहिले प्राप्त गर्ने भन्ने विषय जुन अहिले विधेयकको विषय होइन, तर यो छलफलको विषय बन्छ। त्यो छलफलको विषय बन्दै गर्दा हामीले छलफलमा भएका विषयलाई सही ढङ्गले सम्प्रेषित गर्न सकेनौँ भने धेरै नागरिकहरूले बनाउने मत के हुन्छ भने मानव शेरबहादुर देउवाको नेतृत्वको सरकारले पहिला हुँदै नभएको व्यवस्था लागू गर्यो, आजबाट नयाँ व्यवस्था लागू गर्यो भन्ने मत बनाउने अवस्था हुन्छ। जबकि 2038 सालमा तत्कालीन राजा वीरेन्द्र हुने बेला बनेको नागरिकताको ऐनको जुन प्रावधान हो त्यही प्रावधान 2047 सालको संविधान बन्दा पनि आयो, त्यही ऐनमा आयो। महामंत्री थापा सही ढंग से सूचना संप्रेषण नहीं केला से नागरिक में भ्रम सिर्जना भेल कहैत एहिके रोक आवश्यक रहल बतौने छलथि। संचार तथा सूचना प्रविधि मंत्री एवं नेपाली कांग्रेसक नेता ज्ञानेन्द्र बहादुर कार्की जल्दिए नेपाल दक्षिण एशिया में सबल अर्थतंत्र भेल देशक रूप में परिणत हेबाक बतौलनि अछि। शुक्रदिन हेटौड़ा में आयोजित नेपाल प्रेस यूनियन के नवम महाधिवेशन के संबोधन करैत ओ एना दावी केलनि अछि। ओ नेपाल श्रीलंका के बाट में नहि गेल सेहो दावी केलनि। ओ नेपाल के अर्थतंत्र में किछु समस्या रहल पर श्रीलंका पथ में नेपाल नहीं रहल बतौलनि। ओ अगिला 10 वर्ष में नेपाल के सबल अर्थतंत्र भेल देशक रूप में परिणत कऽ कऽ आगाँ बढ़बाक बतौलनि। मंत्री कार्की सरकार संविधान परिकल्पना कयने प्रेस स्वतंत्रता, अभिव्यक्ति स्वतंत्रता आ नागरिकक हक के रक्षाक लेल प्रतिबद्ध रहल सेहो दावी केलनि। ओ सरकार दक्षिण एशिया में प्रेस स्वतंत्रता के अग्रणी देश के रूप में नेपाल के स्थापित कर प्रतिबद्ध रहल बतौलनि। र जुन भ्रम सिर्जना गरेको छ त्यसलाई आज हामीले चिरेर नेपाली जनतालाई, नेपाललाई हामीले आश्वस्त गर्नु जरुरी छ। नेपाल चाँडै नै दक्षिण एसियामा सबल अर्थतन्त्र भएको मुलुकको रूपमा स्थापित हुनेछ भन्ने विश्वास हामीले जनतालाई दिलाउनु जरुरी छ। यतातर्फ पनि म तपाईहरूको हलको संचार मंत्री कार्की एमसीसी पास केला बाद नेपालक अर्थतंत्र में सकारात्मक प्रभाव पड़ि रहल बतौने छलथि। नेकपा एमाले के अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमंत्री केपी शर्मा ओली चुनाव आबि रहल कहि कऽ सरकार वृद्ध भत्ता के लेल 70 वर्ष से 68 वर्ष उमेर हद बनौने आरोप लगौलनि अछि। शुक्रदिन पार्टी के नीति तथा अनुसंधान प्रतिष्ठान काठमांडू में आयोजना केने कार्यक्रम में अध्यक्ष ओली वृद्ध भत्ता पाब सरकार 2 वर्ष उमेर घटा कऽ 68 वर्ष राख चुनाव बाहेक और कोनो कारण नहीं भेल बतौलनि अछि। ओ एहि संबंध में एहि बाहेक और कोनो लॉजिक नहीं रहल सेहो दावी केलनि। ओ कांग्रेस नेतृत्व के बीतल के सरकार प्रति संकेत करैत देशक उद्योग धंधा निजी क्षेत्र के कौड़ी के मूल्य में बेच कऽ राष्ट्र के कंगाल बनौने सेहो बतौलनि। बनाउनुका पछाडि is there any logic? यो त चुनाव आउँदैछ भन्ने बाहेक अरू केही छ लजिक? यतापट्टि धेरै नजाउँ। अहिले त मैले धेरै कुरा केही भन्नु पर्ला जस्तो लाग्दैन। हामीले कृषिको उत्पादन कसरी बढाउने, त्यस सन्दर्भमा उद्योगलाई कसरी बढावा दिने, 8वटा त हामीले औद्योगिक विशाल औद्योगिक क्षेत्रहरू तयार गर्यौँ, त्यसमा सुविधाका कुराहरू अगाडि बढायौँ र औद्योगिक क्षेत्रलाई कसरी बढावा दिने, प्राइभेटाइजेसनका नाउँमा भएका उद्योग बेचेर खाने नीति हामीले लिएनौँ। ओली अपन नेतृत्व के पहिनका सरकार देशक समृद्धि के लेल स्पष्ट मार्ग लेने स्मरण कर सेहो बीकेएसएफ के आग्रह केने छलथि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री भवानी प्रसाद खापुङ स्वास्थ्य बीमा कार्यक्रम में देखल गेल समस्या समाधान करबाक लेल मंत्री परिषद में प्रस्ताव लऽ जेबाक प्रक्रिया आगाँ बढ़ाओल गेल बतौलनि अछि। स्वास्थ्य बीमा कार्यक्रम रोकायल कहैत सरकारक चौतरफी विरोध भऽ रहल में मंत्री खापुङ ई समस्या समाधान के लेल मंत्री परिषद में तत्काल प्रस्ताव ल जेबाक उद्देश्य ल प्रक्रिया आगा बढ़ाओल गेल बतौलनि अछि। शुक्रदिन संघीय संसद प्रतिनिधि सभा अंतर्गत के शिक्षा तथा स्वास्थ्य समिति के बैठक में ओ अर्थ मंत्रालय अगिला आर्थिक वर्ष के बजट में ई बीमा के सरकार ई आ सामुदायिक अस्पताल से मात्रे संचालन कयल जेबाक कहि के व्यवस्था कयल गेल। आइ के संसद सेहो पारित कयलासँ अखन एहि के संचालन में समस्या आयल स्पष्ट कयलनि अछि। एहि संबंध में बीमा बोर्ड की करबाक कहि के मंत्रालय के पूछलासँ एहिमे देखल गेल समस्या समाधान कर मंत्री परिषद में प्रस्ताव ल जेबाक उपयुक्त भेलासँ अपनासँ ई प्रक्रिया आगा बढ़ाओल गेल सेहो समिति के मंत्री खापुन जानकारी देलनि। सामुदायिक अस्पतालबाट मात्रै सञ्चालन गरिनेछ भन्ने अर्थमन्त्रीज्यूबाट बजेट भाषणमा आयो, त्यो चाहिँ संसदबाट पनि पारित भइसकेको छ। एकातिर अर्कातिर बीमा ऐनको आफ्नो चाहिँ ऐनले व्यवस्था गरेको अधिकारको कुरा अघि नै चाहिँ बोर्डका अध्यक्षज्यूले पनि राखिसक्नु भएको छ। यद्यपि उहाँहरूले मन्त्रालयमा के गर्ने भनेर सोधेर पठाउनु भएको छ। मंत्री खापुङ प्राइवेट क्षेत्र के सहभागिता बिना स्वास्थ्य बीमा कार्यक्रम प्रभावकारी नहीं हेबाक सुझाव सब दिस सँ अयलासँ सरकार वही अनुसार आगा बढ़बाक धारणा सेहो राखलनि। ओ ई बीमा कार्यक्रम के दीर्घ आ व्यवस्थित बनाव सरकार अलगे कंपनी खड़ा कऽ के आगा बढ़बाक तैयारी कऽ रहल समेत जानकारी देने छलथि। संसदीय समिति स्वास्थ्य बीमा कार्यक्रम में देखल गेल समस्या तत्काल हल कर सरकार के निर्देशन देलक अछि। शुक्रदिन सिंहदरबार में बैसल प्रतिनिधि सभा अंतर्गत के शिक्षा तथा स्वास्थ्य समिति के बैठक में कैबिनेट में प्रस्ताव ल जाकर भेलो पर बीमा कार्यक्रम कार्यान्वयन में देखल गेल समस्या तत्काल हल कर स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के निर्देशन देलक अछि। बजट वक्तव्य में आयल एहि संबंधी व्यवस्था के देख मंत्रालय अपने से वा नहीं सकला पर मंत्री परिषद बैठक से आवश्यक निर्णय कराकर सेहो बीमा कार्यक्रम तत्काल कार्यान्वयन में आना सरकार के निर्देशन कयल गेल समिति के सभापति जयपुरी घरती जानकारी देलनि। अलिकति सार्वजनिक र यो सरकारी हस्पिटलहरूको भन्दा बढी चाहिँ निजी हस्पिटलकोतिर अलिक बढी जोड दिएर व्याख्या हुन्छ। यो चाहिँ हाम्रो समितिलाई अलिकति अनौठो लाग्छ। पहिलो कुरा सरकारी हस्पिटलहरू जति छन् त्यहाँ चाहिँ छिटोभन्दा छिटो कार्यान्वयन गर्ने जोड गर्नु पर्यो। दोस्रो, प्राइभेट हस्पिटलहरू जति छन् त्यहाँ के पुगेको छैन कानुन अनुसारको त्यो अनुसार अगाडि बढ्नको लागि जोड गर्नु पर्यो। बैठक में समिति के सदस्य सब स्वास्थ्य बीमा कार्यक्रम तत्काल शुरू कराव सरकार गंभीर ध्यानाकर्षण करौने छल। अपना सँ नहि सकला पर मंत्री परिषद बैठक से आवश्यक निर्णय कराकर भेलो पर बीमा कार्यक्रम तत्काल कार्यान्वयन कराव स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय ढिलाई नहि कयल जेबाक प्रमुख प्रतिपक्षी दल एमाले के सांसद योगेश कुमार भट्टराई बतौलनि। सञ्चालन गर्न तयार छौँ भन्ने कुरा स्पष्ट गर्नु पर्यो र सहज्यूले यो समितिको तर्फबाट स्वास्थ्य बिमालाई पूर्ववत अवस्थामा सञ्चालन गर्न मन्त्रालयलाई निर्देशन पनि दिनु पर्यो। यदि नेकपा माओवादी केंद्र के सांसद गिरिराज मणि पोखरेल स्वास्थ्य बीमा कार्यक्रम के अर्थ मंत्रालय आगा बढ़ावा समस्या खड़ा कर रहल कहैत आक्रोश समेत व्यक्त केलनि। यो अनि अलिकति हामीले भनेको स्पिरिटमा यो यो बिमालाई चाहिँ अगाडि बढ्न दिन कतिपय चाहिँ डोनर संस्थाहरूका सोच उनीहरूले विभिन्न देशमा गरेका प्रयोगको आधारमा पनि त्यहाँबाट पनि दबाब छ कि जस्तो लाग्दछ। यहाँ त यो फोरममा त खुलेर नै कुराकानी गर्नुपर्ने हुन्छ। सांसद पोखरेल बीमा कार्यक्रम के निजी क्षेत्रक सेहो सहभागिता में आगा बढ़ेबाक सरकारक निर्णय स्वागत योग्य रहल सेहो बतौने छलथि।